नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद 25। खेलो इंडिया यूथ गेम 2025 के होयत आयोजन, पीएम मोदी करता उद्घाटन। भागलपुर में होयत तीरंदाजी बैडमिंटन के प्रतियोगिता। अति पिछला जगाओ तेजस्वी सरकार बनाओ रैली में तेजस्वी यादव मंच से नीतीश कुमार के नकल। कहलथि मुख्यमंत्री है कहि तहने तऽ बीजेपी नेता के सामने मंच से कहैत अछि जे गड़बड़ नहि करब। कांग्रेस सुपरफास्ट ट्रेन नहि चला सकैत छथि तऽ उतरि जेता अल्लाह वरु। कहलथि हर 15 दिन पर जिला अध्यक्ष के रिव्यू होयत, पुरान जमीन वापस चाहै छथि कांग्रेस। समस्तीपुर में केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी कहलथि पाकिस्तान के गिद्दड़ भभकी से भारत डराय वाला नहीं अछि, अगर पाकिस्तान हमला करत तऽ भारत ओकर जवाब देत। जातीय जनगणना से प्राइवेट सेक्टर में सेहो आरक्षण लागू होय, तेजस्वी यादव जातीय जनगणना के लऽ कऽ पीएम मोदी के लिखलथि लेटर। जातीय जनगणना पर केंद्र के फैसला, इंडिया महागठबंधन के जीत, भाकपा माले कमेटी के सदस्य कहलथि दबाव में केंद्र सरकार के ई कदम उठाबऽ पड़ल। पीएमसीएच के नव बिल्डिंग के सीएम नीतीश कुमार केलथि उद्घाटन। मरीज के लेल मॉडल फैसिलिटी से लैस विश्व के दोसर बड़का अस्पताल होयत। बेगूसराय में डीआईजी केलथि साइबर क्राइम समीक्षा, मामला के तुरंत सुलझावे के आदेश, साइबर क्रिमिनल के पहचान क गिरफ्तार करे के आदेश। दरभंगा में लड़का के आतंकी बना रहल मौलाना, इंजीनियरिंग बना गेल तासीन, आतंकी चीफ बनि कऽ लौटल। दरभंगा में होम्योपैथिक डॉक्टर बनि कऽ छिपल छल यासीन भटकल। वैशाली के 3टा होटल पर रेड, 13टा लड़का लड़की पकड़ल गेल, रूम में आपत्तिजनक सामान मिलल। पकड़ल गेल एकटा कपल कहलथि अगिला महीना विवाह होयत। जंजीर से बांधि कऽ पिटलक, प्राइवेट पार्ट के गर्म रॉड से जरलक। मिथिला परिक्षेत्रक मधुबनी जिला के बच्चा के साथ राजस्थान जयपुर में मकान मालिक के टॉर्चर, कहलक खेनाइ मंगने छल। मधेपुरा जिलाक प्रसिद्ध सिंहेश्वर मंदिर के पुजारी के शराब पीवे के वीडियो वायरल, डीडीसी कहलथि जांच के बाद होयत कार्रवाई। पुजारी कहलथि बदनाम करे के कैल जा रहल अछि प्रयास। दरभंगा एयरफोर्स स्टेशन में छापेमारी, घूस ले धरायल इंजीनियरिंग, सड़क निर्माण में लागल ठेकेदार से लऽ रहल छल 50,000 रुपया घूस, मजदूर बनि कऽ आयल छल सीबीआई के टीम। मधुबनी डीआरडीए सभा कक्ष में 20 सूत्री कार्यक्रम के समीक्षा बैसार भेल। बैसार की अध्यक्षता खाद्य एवं उपभोक्ता मंत्री लेसी सिंह विभाग के दिलायत निर्देश, सड़क निर्माण में तेजी लावे के आदेश। मधुबनी नगर थाना परिसर में बाथरूम जाय के बहाना क हथकड़ी खोल कऽ भागल बदमाश, पुलिस पीछा क पकड़लक, रमी से धक्का मुक्की। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू, और जो यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू, और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में।